मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबूके रचना सब रचना जे छै से कालजयी भऽ गेल छनि आ हिनका रचनाके सबगोटा पसिन्न करै छी। तऽ पटलपरमे हम अधिकांश हिनकर रचना जे छै से रखबाक प्रयास कऽ रहल छी। यथासाध्य हम अहाँके सभक समक्ष रचना रखै छी। रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छियै, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। रचनाके शीर्षक छै मिथिलाक सत्कार। मिथिलामे केना सत्कार कयल जाइ छै पाहुनके, अभ्यागतके, एहिपर आधारित ई रचना अछि। हमरा पूर्णिया जयबाक छल, परन्तु जे गाड़ी 7 बजे साँझमे कटिहार पहुँचबाक रहै से पहुँचलै 9 बजे रातिमे। परिणाम ई जे कनेक्शन छुटि गेल। आब भोरमे 5 बजे गाड़ी भेटत, राति भरि एतै स्टेशनपर रहय पड़त। अगत्या वेटिंग रूमक बाट हम धेलहुँ। कुली माथपर ट्रंक बिस्तर लऽ कऽ पाछाँ पाछाँ चलल। एतबहिमे एक विशालकाय सज्जन हमरा ठिकिया कऽ ताकऽ लगला। ओ हमर नाम पुछलनि आ पूर्णिया जयबाक बात बुझि अपना आदमीकेँ हुकुम देलथिन, रौ मंगलबा, तकै की छेँ? कुलीसँ सभटा वस्तु छीन ले। हमरा बकर बकर मुँह तकैत देख ओ बजलाह, अपने हमर सम्बन्धी थिकहुँ। अपनेक माम ओ हमर पीसा दुनू साक्षात साढ़ू। अपनेक माम आ हमर पीसा दुनू साक्षात साढ़ू। तखन हमरा कटिहारमे अछैत अपने भरि राति वेटिंग रूममे सूती? ई कतहु हुअए? हम लाख अनुनय विनय केलहुँ, सभटा व्यर्थ भऽ गेल। ओ कहए लगलाह, हम कटिहारमे ठिकेदारी करै छी यौ। अपने मकान बनि रहल अछि। बड्ड भाग्यसँ अपनेके पदार्पण भेल अछि। आब चलि कऽ ओहि स्थानकेँ पवित्र कऽ दियौ। ओ पुनः अधिकारपूर्ण स्वरमे अपना आदमीकेँ आदेश देलथिन। आदमियो तेहन जबरदस्त छल जे सभटा वस्तु-जात उठा कऽ काँख तर पजिया लेलक। हमरा प्रतिवाद करबाक शक्ति कुण्ठित भऽ गेल हमर। प्रतिवाद कऽ नहि सकलहुँ। तथापि विनम्र स्वरे कहलियनि जे भोरगरे 5 बजे ट्रेन पकड़बाक अछि, तेँ एहिठाम वेटिंग रूममे हम रहऽ चाहलहुँ। ओ बात कटैत बजलाह, राम राम, एहिठाम वेटिंग रूममे रहब? ई हमरा अछैत नहि भऽ सकैत अछि। 5 बजेक कोन कथा, हम 4 बजे गाड़ीपर अहाँकेँ बैसा देब। हम पुछलियनि जे अपने कतबा दूर रहै छियै? ओ बजलाह, दूर किछु नहि, एहिठामसँ 2 डेग छै। ओहिठाम पा भरि सिद्ध चाउर भेटत, निश्चिन्त भऽ कऽ अपना मड़ैयामे सुतब आ एहिठाम कटिहारमे आबि कऽ भला गाड़ी छूटि जायत, लाठीक हाथे गाड़ीकेँ हम रोकि देबै। बड़ा अधिकारपूर्ण ढंगसँ ओ हमरा कहलनि। हुनका स्वरमे तेहन आत्मविश्वास भरल रहनि जे पुनः किछु पूछब उचित नहि हमरा बुझि पड़ल। ओ आदमीकेँ हुकुम देलथिन, तोँ आगाँ बढ़ि कऽ ठीक करह गऽ, हम हिनका नेने आबै छिअह। ओ आदमी आगाँ बढ़ि गेल, आगाँ बढ़ि गेल आ हम हुनका पाछाँ पाछाँ चलऽ लगलहुँ। आब सुनियौ, जखन 1-1.5 माइलक करीब चलल भऽ गेल तखन हम विनयपूर्वक कहलियनि जे एकटा रिक्शा कऽ ने लिअ, नीक हैत। ओ बजलाह, एह, आब तऽ पहुँचिए गेलियै, दूर रहितै तऽ हम स्टेशनपर रिक्शा नहि कऽ लितहुँ। आब हम की बाजू, चुपचाप हुनका पदानुसरण करय लगलहुँ। जखन पूरा 1-1.5 माइल भऽ गेल तखन ओ आश्वासन देबऽ लगलाह, इएह जे अगिला लालटेमक खाम देखै छियै ताहिसँ सटले गलीमे अपन मकान अछि, बस 1 पौआ बुझू। अन्ततोगत्वा हमरा लोकनि एक उभर खाबर गलीमे प्रवेश कयल। ओ बजलाह, आब आबि गेलहुँ, कनेक बचा कऽ चलल जाउ। हम टॉर्च लेसि कऽ देखल तऽ सामने नीव पड़ल छलै। यदि एको डेग आगाँ बढ़ितहुँ तऽ ओही खाधिमे चलि जैतहुँ। घरबैया बजलाह, मकान एखन बनिए रहल अछि, 2 कोठरीक छत पीटल छै, 2टा बाँकी छै, भानस घरक दीवार आधा तैयार भेल छै, एहिठाम पैखानाक नींव देल गेल छै। हम हुनका पाछाँ पाछाँ खाधिकेँ टपैत, ईंट सुर्खीक बीच दऽ कऽ बालु चूनक ढेरीक बचबैत ओहिठाम पहुँचलहुँ जतऽ राजमिस्त्री बाँस ठाढ़ केने छल। वएह मचान मकानक प्रवेश द्वार छल। हमरा लोकनि बाँसक तर माथ निहुरा कऽ भीतर कोठलीमे गेलहुँ जे एखन तैयारे होइत छल। तकरा पार कऽ कऽ हम एकटा कोठरीमे अएलहुँ जाहिमे फर्शपर फर्श फर्श पीटक हेतु रोड़ा गिट्टी बिछाएल छलैक। एकटा चौकी ओहिमे राखल छलैक, ताहिपर ओछाओन ओछायल छलै। एक कोनमे लालटेन मद्धिम प्रकाशमे जरि रहल छलै। गृहपति अपना आदमीके शोर केलखिन जे रौ मंगलबा, पानि ला। मंगलबा एक बाल्टी पानि लऽ कऽ ओतऽ पहुँच गेल। चौधरीजी कहलथिन जे रौ लोटा आन, अरिया आन, अङ्गपोछा आन, पएर दुआ दहुन। मंगलबा दौड़ कऽ लोटा अङ्गपोछा लऽ अनलक। चौधरीजी कहलथिन जे रौ अरिया कतऽ छौ? मंगलबा कहलथिन अरिया अरियामे तऽ दालि चढ़ल छै। चौधरीजी कहलथिन तहन एकटा थारिए लऽ आ, ई कुटुम्ब थिका, एतबो नहि बुझै छी? हुनकर इशारा पबिते मंगलबा हमरा हाथसँ लोटा छीन लेलक। ओकरा सरो खेलायल सरो खेलायल देह छलै, तेहन झटकासँ हमरा हमर एकटा पएर खीँच कऽ उठेलक जे हम तलमलाइत तलमलाइत खसऽ लगलहुँ। परञ्च लगमे पाया छलै ताहिसँ हम बचि गेलहुँ। मंगलबा हमर तरबा तेना रगड़ऽ लागल जेना सहीस घोड़ाके रगड़ैत होइ। हमरा शरीरक सन्तुलन राखब कठिन भऽ रहल छल, परञ्च ओहि हरमुण्ठके के कोनो परवाहि नहि, ओ अपन बहुत दिनपर मौका पाबिकऽ अपन कलाके प्रदर्शन कऽ रहल छलाह। ओ मंगलबा हमरा उपर प्रायः 10 मिनटमे जखन ओकरासँ छुटकारा भेटल तखन हम कानपर जनउ चढ़ाकऽ लोटा हाथमे लेल। चौधरीजी बजला, पैखाना एखन नहि बनलैक अछि आ ओहि पजेबाक ढेरी लग एकटा टाट ठाढ़ कऽ देलियैक अछि। रौ मंगलबा, लोटा लऽ जाहु। मंगलबा फेर हमरा हाथसँ लोटा छिनलक आ टटघरा लग हमरा पहुँचा कऽ फिर आयल। हम अन्हारमे टॉर्च लऽ कऽ देखलियैक, दूटा ईंट बैसायल रहै, तकरा बीचमे प्रायः केओ खूब पाकल कटहर खा कऽ नदी फिरने रहए, तेहन कुम्भी पाक भभकैत रहै जे नाक देब कठिन छल ओहिठाम। परञ्च एहना स्थितिमे दोसर साध्य की छल? लोटा रखबाक स्थाने नहि भेटल, हाथमे रखने रहलहुँ ता अन्धकारमे टाटक बीच किछु चमकि उठलै। टॉर्च लऽ के उत्सुकतावश हम देखै छी तऽ एकटा जुआयल गहुमन मुँह बौने तकैत अछि हमरे दिस। हम टॉर्च लोटा नेने पड़े ओम्हर खबास साबुन तौलिया नेने ठाढ़ छल। समाचार सुनि बाजल, मालिक, एहिठाम पजेबाक ढेरीमे साँप साँप सह सह करै छैक। एहू कोठरीमे काल्हिए राति 1.5 हाथक केचुआ बहरायल रहै। आब सिवाय इष्ट देवताके स्मरण करबाक उपाये की छल? हम एहि गुनधुनमे चौकी पर पड़ल छलहुँ कि दोसर आ कोठरीसँ शब्द सुनाय पड़ल। भात, दालि, आलूक तरकारी, परोड़क भुजिया, आमक चटनी तऽ भेल अछि। औ, एतबा तऽ सभ दिन होइत अछि। ई कुटुम्ब देवता ने आबि गेल छथि, तखन तिलौरी, दनौरी सेहो सेहो छानि दियौन। कमसँ कम 7टा तरकारी होमक चाहियनि। 2-3 प्रकारके तरुओ दऽ दियौन। तखन भाटा, कदीमा ओ तिलकोर तरि दियौन। 7टा पुरि जेतनि। एक बाटीमे घृत देबनि, एकटामे दही देबनि, एकटामे खोआ देबनि, दालिक बाटी लगाकऽ 11टा पुरि जेतनि। एतेक बाटी कहाँसँ आयत? घरमे तऽ 4टा अछि। 7टा बाटी मेसमे सँ मङ्गबा लिअ। मेस तऽ आब बन्द भऽ गेल हेतै। तखन मंगलबाके पठबियौ, शीतल झाके उठा देतनि, हमर नाम कहतनि, ओम्हरे हलुआइनके दोकानसँ दही मधुर सेहो नेने आयत आ पान सेहो मङ्गा लिअ। खोआ खोआके हेतु कमसँ कम एक सेर दूध कतहुसँ ऊपर करय पड़त। एते एते रातिके दूध कतऽ भेटत यौ? कुटुम्बवाली बात, एक रातिक हेतु अयलाह अछि, खोआ खोआ नहि देबनि तऽ मोनमे की कहता? एक बात करू, मंगलबाके कहियौ जे मोटकी मोदियानिके गायके दुहि कऽ नेने आयत, जतबे होइ। परञ्च ओ तऽ मरखाइ छै, गाय तऽ लथारि मारै छै। से जे हो, ई गुरखेने कान छेदेने। मर्यादाके पालन तऽ करय पड़त। हम अपने जा रहल छी। ई वार्तालाप सुनिते हमरा आकाशक तारा सूझऽ लागल। साहसपूर्वक शोर केलियनि, चौधरी जी, कनेक सुनल जाउ। चौधरी जी आबि कऽ उचती मिनती करऽ लगलाह, अपनेक भोजनमे किंचित विलम्ब भऽ गेल, कारण जे आइ अपन गाय पिया गेलै, दोसर ठामसँ दूधक प्रबन्ध भऽ रहल अछि। हम कहलियनि दूध छोड़ि देल जाउ, हमरा पचितो नहि अछि दूध। ओ बजलाह, भला कहू तऽ ई किन्नहुँ भऽ सकैत अछि? अपने एक दिनक हेतु संयोगसँ आबि गेल छी। हम प्रार्थना केलियनि जे हमरा आमाशय उखड़ल छल, हँ, तेँ दूध अपकार करत। ओ बजलाह, एक्को रत्ती खोआ मुँहमे दऽ देबै, विध भऽ जेतै। फेर अपने कहिया भेटबै यौ? ई कहैत ओ तेजीसँ बहरा गेलाह। हम मोने-मोन कहल जे आइए सभटा विध पूरा कऽ लिअ, कनेको कसरि नहि राखू। फेर के जाने कहिया अवसर भेटत। घड़ी देखल 11 बाजि रहल अछि। हम मोन मारि कऽ पड़ि रहलहुँ। जखन निभेर सुतल रही तखन चौधरीजी आबि कऽ उठेलनि। उठल जाउ, भोजन प्रस्तुत अछि। हम आँखि मिरैत उठलहुँ। घड़ीक दुनू सुइ एक परमे रहै। पएर धोबऽ लग गेलहुँ तऽ चौधरीजी अपने हाथमे लोटा नेने ठाढ़। हमरा किन्नहुँ अपने हाथे पानि नहि ढारऽ देलनि। हमरा आसनपर बैसा अपने पंखा लऽ कऽ बैसलाह। हम कहलियनि जे अपनो सङ्ग देल जाय। ओ बजलाह, हम पाछाँके भोजन करब। हम देखल जे बेस आडम्बरपूर्वक सचार लागल अछि। 11टा बाटी बड़का थारमे 1.5 सेर चाउरक भात परसल अछि। हम निवेदन केलियनि जे हम एकर चतुर्थांशो नहि खा सकब, एकटा बासन मङ्गायल जाय, हम अपना योग्य राखि बाँकी बाहर कऽ देबै। परन्तु ओ कथमपि राजी नहि भेलाह। बजलाह, ई तऽ परदेशमे किछु किछुओटा नहि भऽ सकत। घर रहितए तऽ अलबत्त किछु ओरियान होइतै। हँ, यदि एहूमे अपने छोड़ि देबै तऽ हमर तऽ अभागे हेतै, एकरा दुर्भाग्य ने हम कहबै यौ। एहना स्थितिमे की कयल जाय? हमरा जतबा सक लागल ततबा भोजन कए चूर लेबऽ लगलहुँ। तावत ओ कसि कऽ हमर हाथ धऽ लेलनि। ई की करै छी अपने? एखन तऽ केवल नैवेद्येटा खोटल भेल भेल हँ। अपने भोजन कहाँ कयल अछि? सभटा तऽ पड़ले अछि। आब भात सनियौ। हँ, अन्न महग छै, एना दूरि नहि करियौ। हमरा उपदेश देबऽ लगला। जे बात हमरा कहक चाही से वएह कहि देलनि। आब हम की करू? हम कनेक भात आओर भात आओर दही सनलहुँ। ओ बजला, दही नहि छोड़बाक चाही, सभटा सनियौ। हम कोनो तरहे हँ ओतबा दहीके सधाओल। जाबत हम पानि पीबऽ लगलहुँ ताबत ओ बाघ जकाँ झपटि कऽ ओतबा दही आओर हमरा आगाँमे आओर उझलि देलनि। आब हमरा आँखिक आगाँ अन्हार भऽ गेल। ई सहजमे पिण्ड छोड़ैवला व्यक्ति नहि छथि। हम कलपैत स्वरमे कहलियनि जे आब नहि चलैत अछि, क्षमा कयल जाउ प्लीज। ओ सरोष बजला, एहनो कतहु क्षमा होइ यौ? दही तऽ पाचक होइत अछि। हम सभाय कहलियनि जे कनेक नोन मँगा दिअ। ओ बजला, भला कहू तऽ घरमे चीनी नहि छै जे हौ चीनी नोन। दुनू आज्ञाकारी भनसिया एक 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 लप चीनी दहीपर उझलि देलनि। हमरा अक्क बक्क किछु नहि फुराय जे की करी, परन्तु देखल जे बिना खेने उपाय नहि। तीन-तीन गोटा ठाढ़ छथि, एहना स्थितिमे उठिकऽ पड़ायब सम्भव नहि। अगत्या आङुरमे दही लगाकऽ चाटय लगलहुँ। चौधरीजी बजलाह, ओना मधुपर्क की करै छी? सपासप खइयौ। हम जान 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 अवधारि कऽ कोनहुना सभटा दही उदरस्थ कए जहिना उठऽ चाहै छी कि घरबैया धेलनि हमर गट्टा। ओतेक परिश्रमसँ खोआ बनल अछि आ अपने छूबो टा नहि केलियै। हमर प्राण कण्ठगत होमऽ लागल। हम खोआ की खायब, खोए हमरा खा जायत। परन्तु ओ टससँ मस नहि होइवला छलाह। बजलाह, बाबाके कतहु अनादर कयल जाय? आँय हौ, अहाँ मैथिल छी ने, हमर कुटुम्ब भेलहुँ। हमरा कुटुम्बमे तऽ केओ बाबाके अनादर नहि केलनि, अपने केना कऽ रहल छियै? ई सभटा खाय पड़त अहाँके। ई कहि ओ खोआके बट्टा हमरा थारीमे उनटा देलथिन। हमरा मोनमे आयल जे आब भोकारि पारि कऽ कानी, परन्तु के सुनैए? घरबैआके एहन सन क्रम जे ओना नहि खायब तऽ जबरदस्ती काँड़ि लए कऽ खुआयल जायत। आखिर कुटुम्ब छी कि ठट्ठा? हम बलिदानक बकरा जकाँ बाध्य भऽ खोआ मुँहमे देबऽ लगलहुँ। बुझलहुँ? प्रत्येक करमे बुझि पड़ए जे आब बमन हैत, आब बमन हैत। तावत गृहपति एक थारी मधुर आनि हमरा आगाँमे उझिल देलथिन। बजलाह, आब मधुरेण समापियेत। हम देखलहुँ जे समापियेतके अर्थ अपने अपना आपके समापियेत। एकेटा रसगुल्ला बमगोलाके काज करत। ई तऽ 8टा अछि। हँ, आइ तऽ हमर अर्थिए एहिठामसँ मका एहि मकानसँ उठत। हम भगवानके गोहराबऽ लगलहुँ ता एकटा युक्ति फुरि गेल। हम पुछ हम बजलहुँ, यदि घरमे कोनो पाचक हो तऽ कनि नेने आउ। एतबा सुनिते तीनू गोटा दौड़ि कऽ भण्डार दिस गेलाह। ताबत हम सभटा रसगुल्ला चुपचाप खिड़की खिड़कीके रास्ते बाहर फेक देलहुँ। गृहपति लवन भास्कर लऽ कऽ अयलाह तऽ मधुरके निशेष देखि कऽ सन्तोषक भाव छोड़लनि बजलाह लिअ आब एहि एहिके जोरपर थोड़ेक आम कटहर सेहो भऽ जायत। हौ कहाँ गेलह? परन्तु ता जावत यमदूत सब आबए तावत हम हाथ पएर झाड़ि कऽ उठि गेल छलहुँ। अस्तु गृहपति हमरा सुतबाक प्रबन्ध कए स्वयं भोजन करए गेलाह। हमर जी अकसक रहए। बड़ी काल धरि कछमछ करैत रहलहुँ। बाह्य भूमि भूमि दिस जयबाक वेग बुझि पड़ए हँ टॉयलेटके परन्तु ओ साँपक जे जे साँप जे देखने रहियै टाटमे ओ डरसँ बहरेबाक हिम्मत नहि करए। अन्नके पचाबक हेतु कोठरीमे एम्हरसँ ओम्हर टहलऽ लगलहुँ। दू चारि बेर लवन भास्कर खाके पानि पीलहुँ। ईसब करैत करैत 2:30 बाजि गेल। तखन जाके आँखि लागल। जखन एक नींद सुतिकऽ उठलहुँ तऽ देखै छी जे 4:30 बाजि रहल अछि। केवल आध घण्टा ट्रेनिंग ट्रेनमे देरी अछि मात्र आधे घण्टा आओर स्टेशन अछि दूर। आब जल्दी विदा हेबाक चाही। परन्तु मकानमे ककरो आहट नहि बुझि पड़ल। हम गर्द कयल, चौधरीजी यौ चौधरीजी, बाबाजी, मंगलबा! परन्तु कोनो उत्तर नहि भेटल। हम चारू कात खोजिकऽ देखल, ककरो पता नहि। अगत्या रिक्शाक खोजमे विदा भेलहुँ अपने, परन्तु ओहिठाम एकोटा रिक्शा, टमटम आ कुली नहि भेटल। खाली रहितहुँ तऽ पैदलो झटकि कऽ चलि जैतहुँ, परन्तु एतबा सामान लऽ कऽ हम कोना जायब? हँ, हम एही पेशोपेशमे पड़ल छलहुँ कि बबाजी देखा पड़ल। हँ, हाथमे चाहक पुड़िया नेने। हम पुछलियनि, की यौ बबाजी? ओ बजलाह, मालिक कहलथिन अछि जे बिना चाह पियौने नहि जाय देबनि, तेँ आँच जोड़ऽ जा रहल छी। हम कहलियनि जे हमरा ट्रेन पकड़बाक अछि आ अहाँ चाय पियाबै छी, जल्दीसँ रिक्शा आनि दिअ। ओ बजलाह, एहिठाम हम लगमे सवारी नहि भेटत। हम कहलियनि जे मंगलबा कतऽ अछि? ओकरे कहियौ पहुँचा देत। ओ बजलाह, ओ दूध लाबऽ गेल अछि अहीँके चायके खातिर। हम पुछलियनि जे एहिठाम कुली भेटत? ओ बजलाह, एखन एकोटा नहि भेटत। 6 बजे जन मजदूर अबै छै तखन जतेक चाही। हम पुछलियै, मालिक कहाँ छथि? ओ बजलाह, अहाँके खातिर इंजीनियर साहेबके मोटर मङ्गनी करऽ गेल छथि। हँ, आब एहना स्थितिमे हम की करू? चुपचाप ठाढ़ भऽ कऽ घड़ीके प्रगति देखऽ लगलहुँ। मिनटवला सुइ क्रमशः 8 पर आबि गेल। आब केवल 20 मिनट समय अछि। ई गाड़ी छुटि जायत तऽ फेर 12 बजे धरि कोनो ट्रेने नहि छै। तखन तऽ सभाके समय समय धरि पूर्णिया पहुँचनाइयो हमरा कठिन अछि। बड़ा मुश्किलमे हम फँसि गेलहुँ। इएह सोचैत छलहुँ कि मंगलबा दूध लऽ कऽ अबैत दृष्टिगोचर भेल। हम कहलियै जे हौ, कनि हमरा स्टेशन पहुँचा पहुँचा ने दए। ओ बाजल, मालिक मालिक हमर जे छथिन से हवा गाड़ी लऽ कऽ अबैत हेता, वएह स्टेशन पहुँचा देता। 4:45 बजे चौधरीजी मोटर नेने पहुँचला। हमरा कतहुसँ जीमे जी आयल। हम मंगलबाके कहलियै, सामान लाद। चौधरीजी बजला, अपने स्थिर रहू, एखन 15 मिनट देरी छै, 5 मिनटमे पहुँच जायब, ताबत चाह पीबि लिअ। गाड़ी पकड़ेबाक भार हमर हमरा ऊपर छै। हम इच्छा रहितो नहियो रहैत हुनका डरे जल्दी जल्दी तपते तपते चाह घोटऽ लगलहुँ, परन्तु ओ सुभ्यस्त भऽ फूकि फूकि चुस्की लेबऽ लगलाह। तखन निश्चिन्तपूर्वक मंगलबाके सामान लादक हेतु आदेश देलथिन। ओहि कोबरक बड़ जकाँ नहु नहु ओ डेग दैत चलल। एहन दीर्घसूत्रता देखि मने मन बहुत क्रोध भेल, किन्तु बाजू की? चौधरीजीकेँ कहलियनि जे हम बड़ी कालसँ तैयार छी। ओ बजलाह, एहिठामसँ 2 डेग स्टेशन हमसभ दिनमे 4 बेर जाइ छी, 4 बेर अबै छी, परन्तु अपने रातिमे एतबे दूरमे थाकि गेलहुँ, तेँ हम अनरोखे उठि कऽ गाड़ीके बन्दोबस्ते निकलि गेलहुँ। हम कहलियनि जे कोन काज छलै, हम रिक्शासँ चलि जैतहुँ। ओ बजलाह, भला कहू तऽ तखन दोस्तक गाड़ी रहने कोन फल? हँ, आब एहिमे ने विशेष आब एहिसँ विशेष पाहुन के भेटता हमरा यौ? जखन मोटर स्टार्ट भेल तऽ 5 बजबामे केवल 5 मिनट बाँकी रहै। हमर उद्विग्नता देख चौधरीजी बजलाह, अपने कोनो चिन्ता नहि करू। यदि कटिहार स्टेशनसँ गाड़ी छूटि जायत तऽ हम 7 वर्ष एहिठाम ठिकेदारी किएक करै छी यौ? 7 वर्षसँ? हम घड़ी दिस ताकब छोड़ि देल। जा कटिहार स्टेशन पर मोटर पहुँचा पहुँचा ता ट्रेन फक फक धुआँ छोड़ैत प्लेटफार्म पर पार कऽ चुकल छल। चौधरीजी बजलाह, जाह, केवल 2 मिनट गाड़ी महारानी 2 मिनटके लेल छूटि गेली। स्टेशनपर धरि धरितिअनि तऽ देखतिअनि जे केना छुटि जाइ छथि। आब एहि एहिपर हम की टीका टिप्पणी करू? कुलीसँ कहलिए जे वेटिंग रूम ले चलो। चौधरीजी बजलाह, आब तऽ 12 बजेसँ पहिने अपनेके ट्रेन नहिए भेटत। एतबा काल स्टेशनपर बैसि कऽ की करब? चलल जाउ। ओहीठाम स्नान भोजन विश्राम कए आ 12 बजे ट्रेनसँ विदा भऽ जायब। पुनः कुलीकेँ डँटैत कहलथिन, रौ, सामान फेर मोटरमे धर। आब हमरा रहि नहि भेल। चौधरीजीक चरण पर खसैत कहलियनि जे आब हमरा पर दया कयल जाउ प्लीज। हमर जान बकसि देल जाउ। हमरा अपने हमरा हेतु बड़ कष्ट उठायल। हम कृतज्ञताक भारसँ दबि गेल छी आ आब आब आर भार हम नहि सहि सकब, पिचा कऽ मरि जायब। एतबा कहैत कहैत हमरा आँखिसँ दहो बहो नोर जा आबि गेल। चौधरीजी एक क्षण क्षुब्ध रहलाह। पुनः विरक्तिपूर्वक दृष्टिसँ हमरा दिस तकैत बजलाह, बेस, तऽ जाउ। हम सम्बन्धी जनि अहाँपर अपन अधिकार बूझल से अनर्गल कयल। ई कहि ओ बिना नमस्कार केने मोटरपर बैसलाह आ फुर्र दऽ विदा भऽ गेलाह। हम किछु काल किंकर्तव्यविमूढ़ भऽ वेटिंग रूममे बैसल रहलहुँ। तदुपरान्त ई कथा लिखऽ लगलहुँ। हँ, एखन 10 बजे वेटिंग रूममे ई कथा समाप्त कए हम सोचि रहल छी जे चौधरीजीकेँ हमरा लऽ गेने कोन लाभ भेलनि आओर हमरे कोन लाभ भेल। हँ, उभय पक्ष यानी दुनू पक्षके नितान्त कष्ट ओ असुविधा। अन्तमे सम्बन्ध सेहो टूटि गेल। हँ, एहिसँ कतहु नीक होइतए जे रातिमे एतहि एतहि वेटिंग रूममे खा पी कऽ आरामसँ सुतितहुँ, भोरे ट्रेनमे सवार भऽ कऽ एखन धरि पूर्णिया पहुँच गेल रहितहुँ। हमरो सुविधा होइतए आ हुनको तरद्दुत नहि करऽ पड़ितनि। सामंजस्य सेहो कायम रहितए, ककरो कष्ट नहि होइतै, सर्वोदयवला सिद्धान्त चरितार्थ होइतै। परन्तु आचारमे अति लागि गेने अत्याचार बनि जाइ छै। आचारमे अति यदि लागि जाए तऽ बुझियौ ओ बनि गेल अत्याचार। ताहि दुआरे हमरा कानय पड़ल आ हुनको कानय पड़ल हेतनि। हम पूछै छी, एहन तिरहुतामे कऽ कोन लाभ? तऽ बेस श्रोतागण, ई चर्चरीमे 1960मे छपल छलै। तऽ केहन लागल रचना? रचनाके प्रति अपना प्रतिक्रियासँ हमरा अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।